की कहबै। 100 गोटाके नमस्कार, जय मिथिला। जेनाकि हमसब जे छै से लगातार अपन मनके बात मिथिला समाचारके टीम अहाँसँ रिक्वेस्ट करैए आओर आग्रह करैत रहैए। हमसब हरेक चीजके जे छै से उठबैत रहै छी। अखन जे हमरा सबके स्क्रिप्ट यऽ ओ अग्निवीर वर्सेज नॉर्मल आर्मीके जे बहाली होइ छै ओहिपर हमसब अपन स्क्रिप्ट लए कऽ आयल छी। आओर जाइत रहौं अपन होम टाउन, तऽ रस्तामे किछु जे छै से आर्मी वगैरहके अग्निवीर वगैरहके बच्चा सब किछु छथि, अपन तैयारीके छै। किएकि ई एगो एहन छै कि लगातार लगातार अहाँके जे छै सरकार, खास करके सरकार, that means ने सरकार नहि, नेता प्रतिपक्ष राहुल गांधी डे वन से अग्निवीरके आओर नीटके स्कैम पर हमरा सबके लाल छै। अहाँ पढ़ि लिख कऽ मिडिल क्लास परिवारके चेयरमैन, यूपीएससी के चेयरमैन तऽ नहि ने बनतै, मनोज सोनी तऽ नहि बनतै एनटीए के चेयरमैन, जे नहि किछो नहि अग्निवीर बनलै, नहि रोड पर सुतलै आओर सीधा जे छै चेयरमैन बनि गेलै। आओर आइके डेटमे चेयरमैन साहब पूजा खटकेवला कहानी लए कऽ जे भी छै, नहि तऽ I S I P S हुनका अन्दरमे छै नहि, ओ I S I P S के कोर्स केलखिन। किएकि ओ जे छै से मोदी सरकारके 20 सरके कॉपी पेस्ट करैवला नेता छथिन, ताहि दुआरे हुनका जे छै सीधा जे छै से प्रमोशन दऽ कऽ बीजेपी के सपोर्ट, ताहि दुआरे हुनका यू पी एस सी के चेयरमैन बनेलखिन। यू पी एस सी के चेयरमैन अखन ओ जे छै से इस्तीफा दऽ देलखिन। नहि तऽ हम मनोज जोशी बनि सकै छी, नहि अहाँ प्रदीप बनि सकै छी, आ नहि तऽ अहाँ बी जे पी। हँ, सांसद M L A M P सँ जान पहचान यऽ तऽ सेवा सुगमतामे लागल रहू। वाइस चांसलर सीधा बिना डिग्रीके अहाँके वाइस चांसलर बना देत यूनिवर्सिटीके। 5 साल 10 साल यूनिवर्सिटीके वाइस चांसलर बनब, तकर बाद कोनो अहाँ यू पी एस सी या बी पी एस सी के चेयरमैन बनब आ लाखों करोड़ रुपैआके घोटाला हैत। चलू, तऽ समस्या छै जे हमसब जे छै से युवा पर हमेशा हमसब बात करै छी आओर युवा पर हमेशा हमसब बात करै छी, जनसैलाब पर बात करै छी। ओ जनसैलाब पर जे जनसैलाब भले बिहारके नहि बंगालसँ आबि रहल छी, हमसब लगातार बंगालके रिपोर्टिंगमे काल्हिसँ जिलामे जेनाकि हमसब महागठबंधनके देखेलहुँ रैली, तऽ आगन जिला भऽ गेल छै। मनके बात मिथिला समाचारके एपिसोड नंबर 865 यऽ। एहि एपिसोडमे हमसब बात करब अग्निवीर वर्सेस नॉर्मल जे छै जे आर्मीके बहाली होइ छै 4 सालके। हमसब एगो बच्चाके इंटरव्यू अखने सुनैत रहियै भोरमे 4 बजेमे जे छै से जे बच्चा अहाँके लगातार तैयारी करै छै 4 सालके बाद 22 सालके बाद अहाँके किछु पैसा भेटत, 22,000 23,000 रुपया अहाँके सैलरी भेटत। तकर बाद 4 सालके बाद अहाँके रिटायरमेंट भऽ जायत आओर अहाँके भऽ गेलै भैया। हरियाणा सरकार 10% आरक्षण देलखिन हँ C S F C R P F, ठीक छै, लेकिन बाँकी तऽ ओनाहिए छै। तऽ नॉर्मल आर्मीमे आओर अग्निवीरमे बहुत सारा गैप छै। जे स्क्रीन पर अहाँके जे विजुअल चलैए आ जे स्क्रिप्ट भेलैए ओ मतलब कते डिफरेंस छै, ओ हमसब बादमे बात करब। तऽ हमरा संगे किछु कियाकि सुबहके टाइम छै, मॉर्निंगके टाइम छै, किछु विद्यार्थी वगैरह जे छै से छथि, हुनकर पहिने परिचय लऽ लै छियै, बाँकी हुनकासँ बात करब। की नाम भेल अहाँके? हमर नाम सूरज कुमार पासवान भेल, घर गुरमाहा भेल। अच्छा, तऽ अहाँ कथीके तैयारी करै छी? हम तऽ पहिले अहाँके अग्निवीर आर्मीके तैयारी करै छलहुँ, लेकिन सपना नहि पूरा। अच्छा, ई बताउ, अहाँ आर्मीमे छियै, आर्मीके फैसिलिटी आओर अग्निवीरके फैसिलिटीमे एहि सरकारसँ अहाँ खुश छियै? सरकारसँ तऽ हम नहिए खुश छियै, किएकि जे हइ से एहि दुआरे किएकि पहिलुका जे आर्मी छलै हन ओहिमे कुछ एजोके रिलैक्सेशन छलै कि 23 साल तक अहाँ क्लर्कसँ जा सकै छी। हमरा सबके जेना हाइट नहि छल ओतेक, जी जी हमसब जे अहाँके क्लर्कके तैयारी करै छलहुँ, लेकिन अचानक जे है से 1 साल तक हमर एक्सपायर कऽ गेल। नौकरी नहि छै आर्मीके। अगर केओ नेता जे चाहता कि नौकरी छै, नौकरी नहि छियै, ओ देशभक्ति छियै, नौकरीसँ ओकरा तुलना नहि कयल जेबाक चाही। एकटा देश प्रेम होइ छै ने, ओ अलग बात रहै छै सर। अच्छा, ई बताउ, ई राहुल गांधी एगो हुनका सीधा कैंसिल करबाक चाही, तऽ की लगैए राहुल गांधीके एहि स्टेटमेंटसँ खुश छी अहाँ? राहुल गांधीके हुनका हम सपोर्ट करै लए चाहै छियनि, किएकि एजके मानिके चलू, देखियौ अहाँके बहुत एहन लड़का छै, युवा छै, बहुत सारा तैयारी केलाके बावजूद हुनका सफलता नहि प्राप्त भेलै हँ। एहिमे कुछ राहुल गांधी लगभग हुनकर सपोर्टमे छै। वएह हम कहलहुँ जे मनोज सैनी अहाँ नहि बनि सकै छी यूपीएससी के चेयरमैन, नहि अहाँ एनटीए के चेयरमैन बनि सकै छी, लेकिन अग्निवीर तऽ बनि सकै छी। चलू ठीक छै, अग्निवीरसँ अहाँके सेटिस्फाई नहि छियै, मानि लिअ भगवान ने भगवानके अहाँके भऽ जेता, मानि लिअ अहाँके अग्निवीर नहि हैत, तऽ नेक्स्ट प्रोग्राम की रहत अहाँके अपन सपना? हम तऽ एस एस सी जी डी के एग्जाम SSC? S S C G D के जी जी के, अच्छा। क्वालिफाई केलहुँ, ओके तैयारीमे लागल छै। कतऽ रहै छियै? गामेसँ कहै छियै कि कोनो हम घरे पर रहै छी, बच्चा सबके कुछ ट्यूशन पढ़ा के ओहिसँ मतलब। अच्छा, अब हम बच्चा सबके किछु बताउ जे पढ़ा के अपने अपन रोजगार करै छी। पापा की करै छथि? पापा ड्राइवर छथिन। कतऽ? मतलब गामे घरमे चलै। गामे घरमे चलै छै। कए भाय बहिन छियै? हम तऽ 4 भाय 1 बहिन छलियै। तऽ अहाँके भायमे कतेक नंबर? हम सबसँ लास्ट छी। सबसँ लास्ट छै। बड़का भैयारी सब कोनो जॉबमे? नहि नहि, सब प्राइवेटे। सब प्राइवेटेमे, ठीक छै, चलू ठीक छै। अच्छा, अहाँ की नाम भेलै बाबू? नीतीश कुमार यादव। अहाँ कोन क्लास? हम तऽ I T I कऽ रहल छी। I T I कऽ रहल छी। तऽ की लगैए हिनकासँ सवाल केलियै, अग्निवीरके बारेमे अहूँ किछु पता यऽ? अग्निवीर मतलब जे पुरनका अथी छलै जे, हँ, आर्मीके जे 40 25 साल 30 सालके जे रहै से, तकर बाद हुनकर जे रिटायरमेंटके पैसा भेटै, आब ओ सब कहानी सीधा उल्टा भऽ गेलै हँ। 4 सालके बाद सरकार अहाँके रिटायर कऽ देत, अहाँ सेनासँ हटि जाउ। 4 साल बाद लोग की हेतै, बेरोजगारे हेतै। जखन कमाइके एज रहतै 22 साल 23 साल, जखन लास्ट एज के कते छै? लास्ट एखन 21 साल कऽ देने छै। आब 21 साल कऽ 21 साल भऽ गेल। मतलब कखन 17 से 21? 17, 17.5 से 21 साल। 17.5 से 21, 21.5 साल। तकर बाद अहाँके जेनाकि एखन हरियाणा गवर्नमेंट वगैरह देखलकै हँ जे छै से अहाँ मतलब 10% के आरक्षण, तऽ ई की लगैए 10% 15% किछु रोजगार होइवला छै? नहीं, यहाँ तो कोई रोजगार नहीं होवला है, कियाकि सर ओहिमे देखियौ कि आप जे 4 साल के नौकरी में आप ट्रेनिंग पीरियड में रहते स्टूडेंट, 4 साल बाद रिटायरमेंट भेला के बाद की करते? 20 साल 22 साल के लोग अखन प्रशिक्षित कर रहल छी सेना के, ओकरा ओहि विभाग में अहाँ परमानेंट करबै ने, ई चीज के परमानेंट हेबाक चाही नौकरी। सेना कोई नौकरी नहीं छै, पहिले कहलहुँ सेना अलग देश के रक्षा करे, हुनका ऊपर कोई आँच नहीं हेबाक चाही, हुनकर जे फैसिलिटी छै हुनका मिलबाक चाही सेना के। लेकिन सरकार से मतलब नाखुश छी है। अच्छा, तऽ की मतलब, अच्छा अहाँ बताइए देलियै एस एस सी नेक्स्ट यदि मानि लिअ 1% अग्निवीर नहि हेतै तऽ एस एस सी जी डी जेबै, लेकिन सरकारी नौकरीके ख्वाब रखै छियै। चलू, लेकिन सरकारी नौकरी हम पूजा खेड़कर पर बहुत सारा वीडियो बनेलियै, यू पी एस सी मे एहन होइ छै जे अहाँ विकलांग नहि छी, पैसा दए कऽ एम एल ए एम पी के बेटा बेटी छै तऽ विकलांगका सर्टिफिकेट। तऽ ई लगैए जे हर चीजमे स्कैम भऽ रहल छै। नीटमे हमसब 4-5 गो वीडियो लगातार नीटमे बनेलियै हँ, अखन पूजा I S पर बनेलियै, रातिमे बनेलियै फ्रॉडके, यू पी एस सी ओकरा केस केलकै। यू पी एस सी एहन संस्था, बी पी एस सी एहन संस्था, एस एस सी एहन संस्था, रेलवे एहन संस्थामे स्कैम होइ छै। तऽ एज ए युवा, एज ए युवा जे अहाँ छियै, अहाँ जे बेरोजगारीके बात पर मिडिल क्लास परिवारसँ होइ छी, पापाजी ड्राइवर छथि, अहाँ ओहिठमा जाइ छियै, लेकिन जखन मालूम पड़ैए जे सुबहमे समस्तीपुर या बेगूसराय पहुँचलहुँ, एग्जाम कैंसिल भऽ गेलै। किया? कियाकि पेपर लीक भऽ गेलै। पेपर लीक पर अहाँके युवाके की ख्याल छै? सर कते कते कष्ट काटि के हम सफर करै छी, यात्रा करै छी, बेर बेर छूट नहि पाबै छी, आ ओहिके बावजूदो पता लगै कि सुबहमे अहाँके एग्जाम कैंसिल भऽ गेलै या फिर क्वेश्चन लीक भऽ गेलै, तऽ ई दर्द सर विद्यार्थी जानि सकै। आ बताया 4000 करोड़ के खर्चा एन टी ए कहलकै हमरा आमदनी भेल 3000 रुपया करोड़ खर्चा, एहिमे 2000 करोड़ के घोटाला रहै नीट स्कीममे। बताउ 40 लाख 50 लाख मे आदमी डॉक्टर बनि जाइ छै, आ लेकिन मालूम पड़ै छै सब घोटाला वाला के पैसा जाइ छै। आब सर की भऽ रहल है देशमे ओकर तऽ जानकारी नहि फिलहाल रहतै। आब की देश के घोटाला पर अहाँ कहबै ने जे हम मेहनत कए के जाइ छी, लेकिन पेपर लीक, पेपर लीक पर पेपर मानि के ओते मेहनत करै छी, मानि के चलू ओते कष्ट से सफर करै छी, लेकिन पैसा वाला के बेटा जे छै से रैंक भेट जाइ छै, रैंक ओकरा मिल जाय, हम सब ओनाहिते बैठल रहि जाइ छी। ई सब गलत छै सर। चलू ठीक छै, धन्यवाद। फेर अबै छी अहाँ लग, लास्ट क्लोजिंग अहाँके। अहाँ की कहलियै, की सपना यऽ अहाँके? हमरो तऽ सपना आर्मीए छै, लेकिन अग्निवीर जे छै पुरनका भर्तीके कैंसिल कऽ के अग्निवीर कऽ देलकै, एहिमे तऽ ओते नहि अथी छै इंटरेस्ट, मगर केओ लागल छै। लागल छी। चलू, कते एज भेल हैत? हमर अभी 19 साल। 19 साल, तऽ हमरा तऽ एखन 1.5-2 साल बचल यऽ अहाँके। ठीक छै। अहाँके की नाम सर? धर्मनाथ। अहाँ की करै छियै? बी फार्मा। बी फार्मा के बाद की प्रोग्राम होइ छै? बी फार्मा के बाद की भेटै छै? तऽ ई लगे हम जे हुनका सवाल केलियै वएह सवाल अहूँ पर यऽ। मेडिकलसँ अहाँ छी, डिपार्टमेंट एन टी ए घोटाला, नीट घोटाला, बी पी एस सी घोटाला, चपरासीके परीक्षा घोटाला, एग्जाम होइ छै भोरमे 1 घंटा पहिने पेपर लीक। पेपर लीक पर अहाँ की मतलब अपन वक्तव्य रखबै? सबसे बड़ा दिक्कत छै कि बहुत गाँव कस्बा से जाके लोग शहर में जाइ छै पेपर दै लए, एक ट्रेन छूटि जाइ छै, ट्रेन में भीड़ एकदम चक्का जाम, जाइ छै कष्ट जाके ओतऽ स्टेशने पर सुति के पेपर के इंतजार करै छै, आ पता चलै छै 1 घंटा पहिले कि पेपर लीक भऽ गेलै। बच्चा के साथ साथ फैमिलियो के बहुत ज्यादा दिक्कत भऽ रहल छै, शारीरिक के साथ साथ आर्थिक आ मानसिक रूप से बच्चा के। आ सबसे बड़ा मिडिल क्लास परिवार रोड पर आबि जाइ छै, पैसा वाला के पैसा डॉक्टर बनि जाइ छै, इंजीनियर बनि जाइ छै। सबसे बड़ा दिक्कत छै, पहिले लोग कहै छलै कि आरक्षण के कारण नॉन मेरिटियस बच्चा सब आबि जाइ छै, अब के पैसा वाला जे छै आ उ सब जे काल्हि बने डॉक्टर बनि जेतै पैसा वाला के बेटा सब, तब ओकरा तऽ कोइ मेरिट नहि छै, आ उ जे इलाज करतै उ तऽ पैसा के दम पर बनलै हन, पैसा लूटि लूटि के पेशेंट के साथ खिलवाड़ करतै, छै कि नहि? इलाज के पर्पज से तऽ एलै हन, पैसा कमाइ के पर्पज से, ओतऽ तऽ मेरिट कोइ नहि देख रहल छै। की लगैया प्लस हम लास्ट क्लोज कए कहब जे की मतलब विपक्ष के जे ई यूपीएससी स्कैम भेलै, स्कैम, हाँ यूपीएससी स्कैम एगो पूजे खेल करने एगो बहुत सारा छै कि मतलब फिजिकली हैंडीकैप कहै छी, मतलब ओकर जे ओबीसी मे एमटीए होइ छै, अथी ओबीसी काल्हिखना पूना, हाँ क्रिमिनल लेयर होइ छै, हुनका पूना मे काल्हिखना वेरिफिकेशन करेबाक रहै। आ माय पिताजी सरपंच रहथिन, माताराम सरपंच रहथिन, आ पिताजी एमपी एमएलए करोड़ों के संपत्ति छै, करोड़ों के संपत्ति छै। और ई कोन सर्टिफिकेट होइ छै? ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट प्लस अहाँके विकलांगता वाला ओबीसी वाला, ओहि अंदर में बताउ अहाँके करोड़ों के संपत्ति, अहाँ सर्टिफिकेट लगा छी हम गरीब परिवार छी, पहला नंबर छी, अहाँ विकलांग नहि छी, अहाँ हैंडीकैप नहि छी, अहाँके पैर हाथ काज करैए, आँखिके दोष काज करैए, लेकिन अहाँ सरकारके शो करै छियै कि हमरा आँखिमे प्रॉब्लम यऽ। सबसे बड़ा दिक्कत छै कि जे ई डब्ल्यू एस भऽ गेल, ओबीसी क्रीमी लेयर भऽ गेल, जे अमीर आदमी छै ओकरे बच्चा ओसभ फायदा उठा रहल छै। जे एमपी एमएलए के भऽ गेलै, बिजनेस हँ, हँ, हँ। सबके बेटा सब भऽ गेलै, वएह सब अपन सर्टिफिकेट, फर्जी सर्टिफिकेट बना लेलक आ घुसि गेल। कते आदमी देखै छियै आईएएस सबके इन्फ्लुएंसर बनि गेल छै आइ काल्हि, माइक लऽ लेलक, अथी लऽ लेलक आ चलि गेल आ देखबै लागल कि हम यहाँ गए, ई केलहुँ, ई केलहुँ। ओकर सबके जे बैकग्राउंड चेक कोन- करबै, कोन बैकग्राउंड से ओ पास भेलै, देखे देखे हैंडीकैप छै, पैर से नहि चलबै, ऑर्थोपेडिकली हैंडीकैप छै, ककरो आँखि खराब छै, ककरो हाथ खराब छै, आ ओ सब जिम में एकदम बॉडी बना रहल है, इन्फ्लुएंसर बनि रहल है। तऽ एक तरह के भद्दा मजाक भेलै समाज के नाम पर। आ यूपीएससी एहन संस्था जब एहन भऽ रहल, स्कैम भऽ रहल यूपीएससी, लोकल संस्था पर हम की की कऽ सकै छियै? नीट भऽ रहल है, स्कैम भऽ रहल है, बीपीएससी, एसएससी जे जीडी सबके एग्जाम छलै, ओहि सब पर हम की ट्रस्ट कऽ सकै छी जब एते बड़ा यूपीएससी सब के पेपर के साथ स्कैम भऽ रहल छै? फिजिकली हैंडीकैप ओकरा कोई चेके नहि कऽ रहल छै कि एलै हन केना नहि एलै हन। आ जे डिजर्विंग कैंडिडेट छै, जे गरीब बैकग्राउंड से छै, ओकर पासे नहि भऽ पबै, ओकरा पते नहि छै, एते फर्जीवाड़ा भी भऽ सकै छै। आ एते एते घोटाला होइ छै, एते एते घोटाला। 10 लाख टका सीट पर बैसैके लेल जे अहाँके ओतऽ जे भेलै गुजरातमे बड़ौदा प्लस अहाँके एमपी मे जे महाराष्ट्रमे 2 गो जे सेंटर भेलै हँ, 10 लाख से रुपया भेटलै। खाली ओबीआर सीटके अहाँ ब्लैंक रखियौ तऽ अहाँ 10 लाख रुपया रखबै, बताउ। कते जगह भेलै गुजरात महाराष्ट्रमे कि मतलब ओहि स्कूल एगो कॉलेज पर जतऽ सेंटर छलै, सब बच्चा पास भऽ आब गेलै। सब बच्चा पास भऽ सब गेलै। टॉपर भऽ गेलै। तो बोले किया ओ सेंटर चूज करे के लेल सेंटरे आदमी मैनेज कऽ 20 लाख रुपया देलकै आदमी सेंटर चूज करे के लेल। सेंटरे मैनेज कऽ तऽ की लगैया, एहि सरकार से खुश छियै? एक सरकार से खुश नहि छै। राहुल गांधी तऽ साफ कहलकै कि अग्निवीर एहन योजना जे गरीब मिडिल क्लास, बहुत गरीब परिवार छै, ओ सबके बच्चा जाइ छै फौजमे, देशभक्ति के नाम पर गेल, थोड़ा बहुत आर्थिक सुधार भी भेल, कोई जॉब में चलि गेल तऽ परिवारके सुधारो भऽ गेल। लेकिन ओकरा अग्निवीर कऽ के आब कोई अगर बॉर्डर पर शहीद भऽ गेलै, ओकरा शहीद के दर्जा नहि दर्जा दऽ रहल। नहि। अहाँ ओकरा सैनिक वाला इज्जत नहि दऽ रहल छी, की लए जेतै? नहि ओकरा मुआवजा दऽ रहल छी, नहि कोई कंपनसेशन दऽ रहल छी। अहाँ कम से कम सैनिक के चाही एगो शहीद के दर्जा दियौ, तिरंगा के साथ ओकरा विदा करियौ। ओ अहाँ इज्जत, ओ सम्मान नहि दऽ रहल छियै तऽ फेर तऽ एक तरह से मजाके भऽ गेलै। ठीक छै, धन्यवाद। आओर किछु कहबै? नहि, बस इतना करै छी जे मतलब ई स्कीम हटि जेबाक छै। ई सब बहुत युवा नाखुश छै। ई सरकार युवा के लेल बहुत ठीक छै। तऽ हमरा सबके कहबे केलहुँ, हमसब नहि तऽ अहाँ एमएलए के बेटा छी, नहि एमपी के बेटा छी। एमएलए एमपी के बेटा रहब या पूजा खड़गे हैब या प्रदीप सोनी या मनोज सोनी हैब जे बिना किछो आईएएस आईपीएस के तैयारी कऽ यूपीएससी के चेयर, एनडीए के चेयरमैन बनि जायब, या कि अहाँ बीजेपी के चपरासीगिरी करबै। कोनो सांसद, एमएलए, एमपी से जे जान पहचान यऽ अहाँ पर धरता, अहाँ हुनका पक्षमे रखबै तऽ अहाँके सीधा यूपीएससी के चेयरमैन या यूपीएससी के बोर्ड ऑफ डायरेक्टर में पहुँचता। लेकिन हमर सबके ई मुहिम चलते रहत। बिहार से लए कऽ बंगाल तक हमसब हरेक मुद्दा पर बात करै छी। लेकिन महागठबंधन के जे सवाल छै, राहुल गांधी के जे सवाल छै, अग्निवीर वापस लाबक चाही, एहि पर हमसब ग्राउंड लेवल पर किछु अपन अग्निवीर के बच्चा से बात केलहुँ आ हुनकर मन के दर्द हुनकर शेयर केलहुँ। धन्यवाद सब गोटा के। जय मिथिला। मन के बात मिथिला समाचार के एपिसोड रहे आ जेना हमसब कहबे केलहुँ पहिने, 864 ये लोकेशन ये मधुबनी जिला के हमसब किछु आँय? हरिपुर। हरिपुर गाँव के किछु अग्निवीर के बौआ सबसँ हमसब बात केलहुँ। हिनकर सपना के लेल चार चंगन या संकल्प। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।